अहाँके हार्दिक स्वागत कऽ रहल छी टी डब्ल्यू आर इंडिया द्वारा प्रस्तुत आशक इजोत कार्यक्रममे। यह एकटा सिलसिलेवार ढंगसँ बाइबलक अध्ययन अछि आ हमरा जीवनके लेल उपहार अछि। परमेश्वर चाहै छथि कि एकटा मनुख एक पवित्र जीवन जियैक, पापोसँ छुटकारा पाबैक, जाहिसँ वएह दण्डके भागी नहि बनय। यह कार्यक्रम के माध्यमसँ दिशा हमरा सबके मार्गदर्शन करा रहल छथि। तँ आउ ई कार्यक्रमके हम आरम्भ करै छी। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम से कऽ रहल छी। हमरा सब आजुक दिन एकटा एहन नीति वचनक अध्ययन करबाक लेल उपस्थित भेल छी जाहि नीति वचनक विषय में बाजल गेल अछि कि एहि अध्यायके, एहि नीति वचनके प्रभुके एकटा एहन महान दास लिखने छथि जिनक नामक विषयमे बजनाइ बड़ मुश्किल अछि कि एहि नीति वचनक लिखनिहार के रहथि। हँ, स्मरण राखब कि सबटा नीति वचनक लिखनिहार तऽ सुलेमान नहि रहथि, मुदा ओ संग्रह कयने छलाह, तहन संग्रहकर्ताक रूपमे अहाँ हुनक नाम लऽ सकैत छी। एहि अध्यायमे मात्र जे नीति वचन अछि ओ एकटा अनजान प्रभुक भक्तक द्वारा लिखल गेल, संग्रहित कयल गेल, जमा कयल गेल अछि। हुनक नाम शायद बहुत विद्वान लोग बताबैत छथि कि हुनक नाम आगूर रहनि। पहिल पद बता दैत अछि जे हुनक पितरक सम्बन्धमे घोषणा करैत अछि, जे हुनक व्यक्तित्वक अवलोकन सेहो करैत छनि। पहिल पदक जँ अहाँ देखबैक तऽ पायब, याके क पूत आगुरक प्रभावशाली वचन ओ पुरुख इतिएल और उक्का कालसँ ई बजलाह। एहि तरह हमरा लोकनि पद 1 के जँ देखैत छी आ पढ़ैत छी तऽ पाबैत छी जे एहि नीति वचनक लिखनिहार शायद आगुर छलाह। पाबि सकैत छी कि वएह छलाह आर संग्रहकर्ता सुलेमान रहथि। एहि पदमे जतेक नामक लेबल गेल अछि, 4टा 5टा नामक हमरा लोकनि देखैत छी, ओहि सब विषयमे बहुत लोकक बहुत तरहक मंतव्य छनि, अर्थात बहुत लोक बहुत तरहक जानकारी राखैत छथि। आगुर एकटा अनजान भक्त छथि, एकटा अनजान लेखक छथि। एहिठाम जतेक नामक विषयमे बतायल गेल अछि ओ नाम सब इब्रानी नाम अछि, अर्थात इब्रानी लोकक जे नाम रहैत छलै ओही तरहक छैक। आ तहन एहि संदर्भमे किछु नामक राखल जा सकैछ। आगुर शब्दक शाब्दिक अर्थ होइत अछि जमाकर्ता बा जमा करऽवला। याकै शब्दक शाब्दिक अर्थ होइत अछि पवित्र। आ ई सब नाम जातिवाचक संज्ञा क अछि, अर्थात जातिवाचक संज्ञाक कर्ताक रूपमे बताओल गेल अछि। जमाकर्ता पवित्र आदमीक संत आदमीक पूत थिकाह। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि परमेश्वरक पवित्र वचन ऐतिहासिक बातक सेहो बताबैत अछि आ वास्तविक बातक सेहो बताबैत अछि, धर्मक बातक सेहो बताबैत अछि आ आत्मिक बातक बता कऽ मनुखक हृदयके चकाचक कऽ दैत अछि, पवित्र कऽ दैत अछि, आनन्दित कऽ दैत अछि आ हुनक जिनगीके आनन्दसँ भरपूर कऽ दैत अछि। आउ आगूक चारिम पदक देखब। के स्वर्ग पर जाकऽ पुनः घुरि अयलाह? एक बेर आर देखियौ, के स्वर्ग पर जाकऽ पुनः घुरि कऽ अयलाह? के बियार कऽ अपन मुट्ठीमे बटोरि कऽ राखि नेने छथि? दुनूटा प्रश्न अछि कि स्वर्ग पर जाकऽ के घुरि कऽ अयलाह, अर्थात दोसर गपमे स्वर्ग पर सँ जाकऽ पुनः के घुरि कऽ आयल छथि। दोसर प्रश्न अछि के बियार कऽ अपन मुट्ठीमे बटोरि कऽ राखि सकैत अछि? के महासागर कऽ अपन वस्त्रमे बान्हि कऽ राखि नेने छथि? आ के धरतीक सीमाना कऽ ठहराबैत छथि? हुनक नाम की छनि आर हुनक पुतक नाम की अछि? जँ अहाँ जानैत छी तऽ बताउ। नीति वचनक पोथी कहाँ एहि बातक एहिठाम देखैत छी 30 अध्याय के 4 पद में सँ लऽ कऽ आगाँ। ई बात सब बड़ रुचिकर छल। ध्यान दियौक, ई सब बात परमेश्वर अयुब सँ पूछने रहथि। ई तरहक प्रश्नक उत्तर के दऽ सकैत छथि? प्रभु यीशु मसीह बजलाह, केओ हमरा छोड़ि कऽ एहि बातक उत्तर नहि दऽ सकैत छथि। हम एकटा बात कहलहुँ हेँ, एहि तरहक बात ओतऽ स्पष्ट रूपे कतहु लिखल नहि गेल अछि, मुदा एहि बातक दिस इशारा कयल गेल अछि। प्रभु यीशु मसीह हुनका कहलनि कि हमरा छोड़ि कऽ पिताक महिमाके आर केओ नहि कऽ सकैत छथि, किएक तऽ केओ जानबे नहि करैत छथि कि ओ कतऽ रहैत छथिन। हम किएक तऽ ओतऽसँ आयल छी, तैँ हम जानैत छी कि ओ कतऽ रहैत छथि। एकटा समझक लेल, एकटा बुझक लेल एहि तरहक अभिव्यक्ति एहिठाम परमेश्वरक एकटा महान दास दऽ रहल छथि। ई हमर युक्ति नहि थिक, मुदा जे स्वर्गसँ आयल छथि वएह एतऽ धरि जे मनुखक पूत जे स्वर्ग पर छथि। एहि तरह स्पष्ट भऽ जाइत अछि कि परमेश्वरक पूत जे स्वर्ग पर छथि, जे स्वर्ग पर सँ एहिठाम आयल छथि, वएह एहि बातक बुझि सकैत छथिन। यूहन्नाक पोथी अर्थात यूहन्नाक रचल सुसमाचार तकर 3 अध्याय आ 13 पद एहि बातक आर स्पष्ट बेसी कऽ दैत अछि। केओ स्वर्ग पर नहि चढ़लाह, मात्र वएह जे स्वर्ग पर सँ उतरल छथि। ध्यान दियौ, केओ स्वर्ग पर नहि चढ़लाह, मात्र वएह जे स्वर्ग पर सँ उतरल छथि, अर्थात मनुखक पुत जे स्वर्ग में छथि। एहिठाम स्पष्ट भऽ जाइत अछि कि पिता परमेश्वरक एकलौता पुत सम्पूर्ण ईश्वरत्व छथि आ जहन ओहि मनुख जातिके रूपमे संसारमे छलाह तैँ ओ पूर्ण मनुखत्वके सेहो दर्शेने रहथि। तैँ विद्वान सब बाजैत छथि जे एहि विधा पर मात्र वएह एक विचार दऽ सकैत छथि के तऽ प्रभु यीशु मसीह, आ हमरा लोकनि एहि बातक अधिकार नहि राखैत छी, किएक तऽ सम्पूर्ण ब्रह्माण्ड हुनके छनि आ सम्पूर्ण ब्रह्माण्डक बनाबयवला रचयवला वएह छथि। ओतेक टाकावला, ओतेक धनिक आर केओ एहि संसारमे नहि छथि आ नहि भऽ सकैत छथि, किएक तऽ सब किछु हुनके द्वारा रचल गेल छनि आ सब किछु हुनके द्वारा बनाओल गेल छनि। सम्पूर्ण ब्रह्माण्डके वार्ताकार वएह छथि, सम्पूर्ण ब्रह्माण्डक कर्ता वएह छथि। उत्पत्तिक पोथी एहि बातक बड स्पष्ट कऽ दैत अछि कि सम्पूर्ण संसारक रचनिहार वएह छथिन आ एहिठाम जतेक वस्तु छै तऽ ओहि सभटा वस्तुक रचनिहार वएह छथि। पवित्र पोथी कहैत अछि कि हुनका बिनु कोनो बातक सृष्टि नहि कयल गेलनि। स्पष्ट स्वरूप यैह अछि कि परमात्माके छोड़ि कऽ, परमेश्वरके छोड़ि कऽ आर दोसर केओ एहि बातक नहि कऽ सकैत छथि। परमेश्वरक आत्मा एहि बातक कऽ देलखिन जाहिसँ मनुख जातिक लेल सब बातक इंतजाम एहि संसारमे रहैके, और यैह अछि परमेश्वरक आत्माके प्रभाव आ तकर प्रकथान। परमेश्वरक आत्मा पानि पर मंडराबैत रहैत हमरा लोकनि देखैत छी उत्पत्ति पोथी तकर 1 अध्याय तकर 2 पदमे। आ एहिठाम परमेश्वर अपन सृजनाक काजक आरम्भ कऽ दैत छथि। हमर मित्रवर, एहिठाम परमेश्वरक सृजनाक काजक हमरा लोकनि देखैत छी। जे छल आ जे झलक हमरा सबके देखावल गेल अछि, मात्र ओहि झलक हमरा लोकनि पवित्र पोथीमे देखैत छी। पद 2 बताबैत अछि जे जतेक काल परमेश्वर के लागल रहनि जे ओ हुनक ओहि कथाके बाजैत छथि। ओ कहैत छथि कि परमेश्वर निर्माणक काजक आरम्भ कऽ देने रहथि। अहूँ देखब यूहन्नाक पोथी तकर 3 अध्याय तकर 8 पदके। जँ अहाँके लग पवित्र पोथी अछि तऽ हमरा संगे अहूँ देखैत छी। यूहन्नाक पोथी अर्थात यूहन्ना रचित सुसमाचार तकर 3 अध्याय तकर 8 पद। हवा जेम्हर चाहैत अछि ओम्हर बहैत अछि, अहाँ मात्र ओकर स्वरक सुनैत छी, मुदा अहाँ नहि जानैत छी जे ओ कतऽसँ आबैत अछि आओर कतऽ जाइत अछि। देखियौ, ई कतेक स्पष्ट गप अछि, कतेक सही गप अछि, कतेक सत गप अछि। जे केओ आत्मासँ जन्म नेने छथि, एक बेर आर देखियौ, जे केओ आत्मासँ जन्म नेने छथि ओ एहने छथि। एहि बातक एहिठाम स्पष्ट कऽ रहल अछि यूहन्ना रचित सुसमाचार 3 अध्याय के 8 पद। ई एकटा बड अद्भुत विचार अछि। परमेश्वरक एकटा वचन, हम तऽ कहब कि परमेश्वरक एक एक वचन तावल अछि, तहन ओहिके ऊपर अंगुरी केओ नहि उठा सकैत छथि, किनको ई अधिकार नहि भेटल छनि आ केओ अंगुरी उठा कऽ एहि बातक साबित नहि कऽ सकैत छथि। नीति वचनक पोथी 30 अध्याय तकर 5 पद एहि बातक स्पष्टीकरण करैत अछि। परमेश्वरक एक एक वचन तायल अछि, ओ अपन शरणागतिक ढाल ठहरल छथि। नीति वचनक पोथी 30 अध्याय और तकर 5 पद। परमेश्वरक एक एक वचन तावल अछि, ओ अपन शरणागतिक ढाल ठहरल छथि। प्रभुक वचनसँ बेसी आर कोनो वस्तु बेसी परिष्कृत वस्तु नहि मिलत आ नहि भेटत आ नहि अछि। प्रभुक वचनसँ बेसी आर दोसर कोनो बात पवित्र नहि अछि, किएक तऽ हमरा लोकनि जानैत छी कि परमेश्वरक वचने देहधारी भऽ कऽ यीशु मसीहके रूपमे हमरा सभक सन्मुखमे उपस्थित छलाह, अर्थात मनुख जातिके बीचमे छलाह। प्रभुक वचन कोनो साबुनसँ वा कोनो आओर बातसँ नहि हटाओल जा सकैछ आ नहि साफ कयल जा सकैछ, किएक तऽ ओ ततेक पवित्र अछि कि ओतऽ तक पहुँचनाइयो बड मुश्किल भऽ जाइछ जँ अहाँ पवित्र नहि रहब। बड स्पष्ट अछि, तैँ पवित्र पोथी बाइबिल कहैत अछि कि प्रभु पवित्र छथि, तैँ अहूँ पवित्र बनू। प्रभुक वचन अद्भुत साफ करऽवला अछि, अर्थात प्रभुक वचनसँ अहाँ स्वयंके, हम स्वयंके, अपन धियापुताके, अहूँ अपन धियापुताके साफ आ पवित्र कऽ सकैत छी। हुनक वचनमे किछु नहि बढ़ाउ आ नहि किछु घटाउ, किएक तऽ ई बात उचित अछि। एहि बातक सेहो इशारा कयल गेल अछि नीति वचनक पोथी 30 अध्याय तकर 6 पदमे। हुनक वचनमे किछु नहि बढ़ाउ, कतौ ई नहि भऽ जाय जे ओ अहाँके फटकारत और अहाँ झूठा ठहरावल जायब। एहि बातक अहाँ लिख कऽ राखि लिअ, आगाँ अहाँ पढ़ि कऽ देख सकै छी। ई पद हमरा सबके प्रभुक वचनके प्रयोगक सम्बन्धमे बताबैत अछि। प्रभु एहि बातमे कहैत छथि कि केओ एहि वचनमे जँ किछु भेटत, अर्थात जँ केओ किछु मिलाबत आ जँ केओ किछु बढ़ाबत आ जँ केओ किछु घटाबत तऽ हुनका परमेश्वरक वचनक अनुसार दण्ड भेटतनि। दोसर गप कि हमरा सबके परमेश्वरक वचनक प्रयोग बड साफ सुथरा रीतिसँ करबाक अछि। एहि चरित्रक पुरुषक आवश्यकता अछि, एहि चरित्रक स्त्रीक आवश्यकता परमेश्वरक छनि। हम अहूँसँ बेर बेर बाजि रहल छी, हम अपनोसँ बेर बेर बाजि रहल छी कि हमरा सबगोटे जहन परमेश्वरके पवित्र वचनक प्रयोग करै छी तऽ खूब सावधान रहबाके आवश्यकता अछि। जँ सावधान नहि रहब तऽ ई बात कहियो हमरा सभक जिनगीमे उपस्थित नहि हैत, प्रकट नहि हैत आ एहि बातके प्रकटीकरण कहियो हमरा लोकनि नहि कऽ सकलहुँ हेँ। अर्थात व्यर्थ और झूठ कथा हमरासँ दूर राखब, हमरा नहि तऽ निर्धन करब आ नहि धनिके बनाउ, प्रतिदिनक भोजन हमरा खुआवल करू। एहिठाम एक बेर प्रार्थना कऽ रहल छथि एकटा परमेश्वरक दास, एकटा परमेश्वरक भक्त, एकटा परमेश्वरसँ प्रेम करऽवला मनुख। ओ कहै छथि कि हे प्रभु, हमरा नहि तऽ ओतेक धनिक बना देब आ नहि ओतेक गरीब बना देब, हमरा प्रभु नित दिनक भोजन देबल करब, खुआबल करब। एना नहि भऽ जाइक जहन हमर पेट भरि जाइक तहन हम इनकार कऽ कऽ के बाजी जे यहोवा के छथि। आगाँ देखियौ कि बहुत बेर धनिक भेलाके कारणे धनसँ लोकक ततेक व्यामोह पैदा भऽ जाइत छनि, लोक ततेक व्यामोहित भऽ जाइत छथि कि ओ धनेक लेल सब किछु न्योछावर करबाक लेल तैयार भऽ जाइत छथिन। ओ अपन भाषाके प्रयोग, ओ अपन धनक प्रयोग, ओ अपन वचनक प्रयोग अपने लेल करैत छथि। तैँ प्रभुक दास एहिठाम बाजि रहल छथि, परमेश्वरक वचन एहिठाम बाजि रहल अछि कि हमरा ततेक धनिक नहि बनायब जाहिसँ हम अहाँके इनकार करी। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी परमेश्वरक ओहि भक्ति भावके जाहि बातक एहिठाम प्रयोग कयल गेल छैक। आर अपन परमेश्वरक नाम अनुचित रीतिसँ नहि लेब। बहुत नीक बात अछि, कहियो अपन परमेश्वरक नाम अनुचित रीतिसँ नहि लेब। जहन अहाँ हुनका ऊपर विश्वास राखैत छी कि वएह हमर उद्धारकर्ता छथि, तऽ एहि बातक नेव अहाँके हृदयमे रहबाक अछि कि वएह हमर उद्धारकर्ता परमेश्वर छथि। हुनका छोड़ि कऽ आर किनको हम परमेश्वर नहि कहबनि। वएह हमर परमेश्वर छथि। एहि बातक पूर्ण विश्वास, पूर्ण भरोसा अहाँके हृदयमे रहबाक चाही। नीति वचनक पोथी 30 अध्याय 7 पद सँ लऽ कऽ 9 पद एहि बातक दिस इशारा करैत अछि। हमर झूठा बातक नहि पसारब, एक गोटे बाजि रहल छथि। केकर झूठा बातक? जे केओ अपन बातक अनुचित रीतिसँ कहैत छथि, मुदा ओ कहत कि हमर झूठा बातक अहाँ नहि पसारब। देखियौ कतेक धूर्त लोक एहि संसारमे आजुओके युगमे छथि आ काल्हिओके युगमे छलाह। हम विश्वास करैत छी जे आबयवला युगमे सेहो रहितथि। मुदा मसीह एहिठाम कहै छथिन कि जे केओ हमर वचनमे किछु मिलाबत वा किछु घटाबत वा बढ़ाबत, हुनका परमेश्वरक वचनक अनुसार न्याय भोगऽ पड़तनि। अर्थात हमरा सबके बड सावधानी के साथ परमेश्वरक वचनक पढ़बाक अछि, सुनेबाक अछि, सुनबाक अछि। तैँ हमरा लोकनि बुझि सकैत छी, अन्यथा हमरा लोकनि नहि बुझि पायब। ओ कहैत छथि, नहि तऽ बेसी गरीबे बनाउ आ नहि तऽ बेसी हमरा धनिके बनाउ, किएक तऽ एहिसँ भऽ सकैछ कि बेसी धन भेलासँ हम अहाँके छोड़ि देब, हम अहाँसँ अलग भऽ जायब, हम अहाँसँ फरक भऽ जायब। एहन लोकसभ छथि जे अपना नजरिमे खूब शुद्ध छथि, एहिके बादो हुनक मेल धोबयवला के छनि? बहुत लोक छथि, ओ बुझैत छथिन कि हम अपना नजरिमे खूब परिशुद्ध छी, खूब पवित्र छी। तहन एहन लोकक विचारक अहाँ की बाजबैक? केओ अपना नजरिमे परिशुद्ध नहि भऽ सकैत छथि, केओ स्वयंके अपनेसँ शुद्ध नहि कऽ सकैत छथि, किएक तऽ प्रभु यीशु मसीहके शोणित मनुखके शुद्ध करैत अछि। एहि बातक दिस इशारा एहिठाम कयल गेल अछि नीति वचनक पोथी 30 अध्याय तकर 12 पदमे। जँ अहाँक लग पवित्र पोथी अछि तऽ एहि बातक पढ़ि कऽ अहाँ एहि बातक सत्यापन कऽ सकलहुँ हेँ। मसीही मण्डलीके किछु सदस्य एहन छथि जे अपना नजरिमे बड्ड शुद्ध छथि। ओ शायद विचार कऽ सकैत छथि जे हुनकासँ आर बेसी केओ शुद्धतामे नहि छथि, उद्धारकर्ताके अवस्थामे ओ आबि गेल छथि। मुदा एहि तरहके व्यामोह पालबाके जरूरत नहि अछि। अहाँ मण्डलीमे छी, अहाँ नीक काज कऽ रहल छी, अहाँ परमेश्वरक वचनक अनुसार चलि रहलहुँ हेँ, आर बेसी मजबूत बनू आर आगाँ बढ़ू, इएह प्रभु चाहैत छथि। आब दोसर मण्डलीक लोकक देखियौक जे बड्ड ऊँच पद पर आसीन छथि, किएक तऽ बहुत ठाम मण्डलीमे एहनो लोक छथि जे बहुत ऊँच आ पैघ पद पर आसीन छथिन, मुदा हुनका जिनगीमे, हुनका मोनमे एहि तरहक गप रहैत छनि, एहि तरहक मिथ्या भाव रहैत छनि कि ओ बड्ड पढ़ल लिखल लोक छलाह, ओ बड्ड बुधियार लोक रहथि, तैँ ओ एतेक दूर पहुँचल छथि। हम कहबनि जे हुनका ओतेक दूर धरि हुनक परमेश्वर, हुनक उद्धारकर्ता यीशु मसीह पहुँचेने छथिन, मुदा ओ अपन घमण्डमे आबि कऽ अपन उद्धारकर्ताके बिसरा देने छथि। इएह काज लोक करैत छथि, एहि दुआरे मनुख फँसैत अछि। हुनका सभक प्रभु यीशु मसीहके शोणितसँ दोहेबाके पुनः जरूरत छनि। हुनका सभक स्वयंके प्रभु यीशु मसीहके शोणितसँ दोहेबाक आवश्यकता छनि, किएक तऽ घमण्ड ईर्ष्याके आर क्रोधके जन्म दऽ दैत अछि। किएक तऽ घमण्ड ईर्ष्या आर क्रोधके जन्म दऽ दैत छै आर इएह बात मनुखके खसा दैत अछि। तहन अहाँके बा हमरा सम्हरि सम्हरि कऽ रहबाक अछि। अहाँ एहि बातक देख सकैत छी पहिल यूहन्नाक पोथी तकर 1 अध्याय आर 9 पदमे। जेना जोंकोक 2टा बेटी होइत अछि जे कहैत अछि कि दिअ दिअ। एक बेर आर ध्यान दियौक, जेना जोंकक 2टा बेटी होइत अछि जे कहैत अछि दिअ दिअ। अर्थात एहि तरहक लोक खाली ल अक्षर जानैत छथि, द अक्षर नहि जानैत छथि। अहाँ बुझि गेल होबै हम की बाजऽ चाहैत छी। एहि तरहक लोक खाली ल अक्षर सिखने छथि, द अक्षर नहि सिखने छथि। एहि तरहक बातक हमरा लोकनि देखै छी। अहाँ जँ खाली द अक्षर सिखने छी कि हमरा दिअ दिअ, तहन अहाँ ल अक्षर आ तकरा ऊपर अहाँ अपना जिनगीमे प्रायोगिक सत्यक नहि बुझि सकलहुँ हेँ। ठीक ओही तरहक 3 वस्तु सब अछि जे तृप्त नहि होइत छथि, मुदा 4 अछि जे कहियो नहि बाजत बस करू बस, अब बस भऽ गेल, अब नहि चाही। एहन बहुत कम लोक छथि, किएक तऽ आजुक युगमे, अहू युगमे आर आबऽवला युगमे एहन बहुत लोक छथि, हुनका केतो परमेश्वर दऽ दै छथिन, केतबो दऽ दै छथिन हुनका संतोष नहि होइत छनि, हुनका आर बेसी चाही। ओ कहत कि हँ आर दऽ दिअ, ओ बस नहि करताह। आ जँ अहाँके अनुभव अछि तऽ एहि बातक अनुभूति अहूँके भेटल होइत। एहि बातक हमरा सब एहिठाम देखैत छी नीति वचनक पोथी 30 अध्याय तकर 15 पदमे। अहाँ स्वयं सत्यापन कऽ सकलहुँ हेँ। एहि तरहक लोकक की कमी छैक? हम कहब कि नहि अछि, अहूँ कहबै जे नहि अछि। तहन सावधान रहब, कहियो एहि तरहक लोभमे आबि कऽ फँसब नहि। एहन किछु अछि जाहि बातक आवश्यकता अहाँके हमरा अछि, हमरा जिनगीमे अछि, अहूँके जिनगीमे अछि, मुदा अपना आपके नियंत्रण राखब, अर्थात अहाँ अपना आपके नियंत्रण कोना कऽ राखि सकै छी? स्वयंके नियंत्रण स्वयंसँ नहि हैत, तहन स्वयंके प्रभुके चरणमे दऽ दियौ, प्रभु अहाँके ऊपर नियंत्रण रखतथि। यह बात बड तथ्य योग्य अछि, बड सत्य अछि। तहन परमेश्वरक वचन अहाँके जिनगीमे आज काज करत आर अहाँ आगाँ बढ़ि जायब। यह बात आजुक परिप्रेक्ष्यमे बड सत्यापित अछि। भजनक पोथी तकर 32 भजन आ तकर 9 भजन के जँ अहाँ देखबै, अर्थात भजनक पोथी तकर 32 अध्याय तकर 9 पद, ओतऽ दाऊद एहि बातक लिखैत छथि, अहाँ घोड़ाक आ खच्चरक जकाँ नहि बनू। एक बेर आर ध्यान दियौ, अहाँ घोड़ाक जकाँ आ खच्चरक जकाँ नहि बनू, जे सब समझ नहि राखैत छथि। हुनक उमंग लगाम आ बाघसँ रोकऽ पड़ैत अछि आ नहि तऽ ओ अहाँक वशमे नहि आयत। एहि तरहे ओ बाजि रहल छथि कि अहाँ तऽ एकटा जानवरसँ, एकटा पशुसँ बहुत बेसी ऊपर छी, किएक तऽ हम अहाँके बहुत बेसी ऊपर बनेलहुँ हेँ। तैँ अहाँके सावधान रहऽ पड़त, अहाँके एहि बातक बड शिष्टताक साथ सीखऽ पड़त। हमरा सभक नियंत्रणक लेल प्रभुक हाथमे, यीशुक हाथमे स्वयंके सौंपबाक आवश्यकता अछि। आब ओहि बातक, ओहि परिचर्चाके आगाँ हमरा लोकनि लऽ जायब। एहि बातक दिस अब हमरा लोकनि सीखब। हम बुझै छी जे आजुक अध्ययनमे अहाँ एहि बातक सीख गेलहुँ हेँ कि हमरा सबके परमेश्वरक वचनक प्रयोग कोन तरहे करबाक अछि। अब हमरा विदा दिअ, किएक तऽ अहाँसँ विदा होइके हमर बेरा भऽ गेल अछि। जे किछु बचि गेल एहि बातक ऊपर हमरा लोकनि दोसर दिन अध्ययन करब। जेना अहाँ सब पाती लिखैत रहैत छी, लिखैत रहब, बिसरायब नहि। यीशुक नेह अहाँक जिंदगी में बनल रहैक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर सम्पर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनन्दित दिन प्रदान करैत।